जी घबराता है। झटकल जाइ छी। कखन अयतै पता नहि। सब दिन हमरा खड़ा करि दै छै, जब तक आधा घंटा हम इंतजार नहि करै छी तब तक अयबे नहि करै छै। आइ अयतै तऽ हम बड्ड झगड़ा करबै, बड्ड झगड़ा करबै आइ हम। आइ दिनके बाद अयबे नहि करबै हम मिलै लए। कथी लए झगड़ा करबै? आँय? अहाँके एते लेट कतऽ लागि जाइए? आब देखियौ, सबसँ नजर बचा कऽ ने आबऽ पड़ै छै। आँय? जहाँ ने निकलै छी तऽ अहाँके बुढ़िया पीछा करैत रहैए। बाप रे बाप, बुढ़ियाके छोड़ू ने। नहि। अरे आब तऽ झुरकुट बूढ़ भऽ गेलैए। झुरकुट बूढ़ भऽ गेल, लेकिन एते डर होइए ओ बुढ़ियासँ जे अहाँ हमरासँ मिलै लए आबै छी तऽ बुढ़ियाके मने डरे अहाँ हरहर करैत रहै छी। की करबै, देखियौ पहिलुका फल जे होइ छै ने, हँ, तकरा पर लोकके बेसी ध्यान रहै छै। हँ तऽ एगो काम करू, अहाँ अपना बौएके लऽ कऽ रहू, हम जाइ छी। आब देखियौ, फेर देखियौ, ई फेर कोनो देखियौ। बात भेलै? हँ तऽ पहिलुका फल पर बेसी अहाँके ध्यान रहैए आ हम कथी सड़ल सुनू फल ने, छियै? जखन हम अहाँके माँगमे सिनूर दऽ कऽ आ अपना घर लऽ जायब आ ई बच्चा भऽ जेतै तऽ अपने आप अहूँ नयिकासँ पुरनका भऽ जेबै, की बुझलियै? सही बात। अहाँसँ नहि मिलै छी ने, हमरा तऽ मोनमे होइत रहैए जे बेकार ओ बुढ़ियासँ हमरा बियाह भेल, कखन बुढ़िया मरि जाय, अहाँ सङ्गे हम बियाह कऽ कऽ घर लऽ जाउ। सच? हँ। अहाँ टेंशन किया लै छी? आइयो दुनियामे कोइ रोकि नहि सकै छै हमरा अहाँके आ अहाँके बुढ़िया। अरे अहाँके बुढ़िया बीचमे दीवारो बनि कऽ रहतै ने, तैयो हमरा अहाँसँ बियाह करै लए। अच्छा सुनू तऽ, एकटा बात कहू तऽ, मतलब कोइ शक नहि ने करैए? ए शक करै छै आ शके कऽ कऽ की करतै? अरे मियाँ बीबी राजी तऽ का करिहे काजी। अहाँ राजी छी, हम राजी छी, तऽ आइ ने काल्हि तऽ ई बच्चा अहीँके हैत, अहीँके पापा पापा कहत आ हम अहीँके घरवाली रहब ने। अहाँ जे हँसै छियै ने तऽ जेना लगैए कि गुलाब झरै छै। अच्छा। कने हँसियौ ने सजनी गुलाब कहैए, कने हँसियौ ने सजनी गुलाब कहैए, फूल झरि झरि हे, फूल झरि झरि अहीँके श्रृंगार करैए, कने हँसियौ ने सजनी गुलाब कहैए, कने हँसियौ ने सजनी गुलाब कहैए। अहाँ एते तारीफ करैत रहै छी ने। केना नहि करब? आँय? अरे अहाँ तारीफ करऽके लायक छी तखन ने हम करै छी तारीफ। आहे, ई बच्चा पहिने हुअ, बुझलियै? बच्चा हेतै, हँ, ओहिसँ पहिने अहाँके हम अपना घरमे घुसा लेब। दिलमे तऽ घुसाइए नेने छी। देखू, अखन जहिना अहाँ हमरा कहैत रहै छी जे घरमे घुसा लेम, घरमे घुसा लेम, तऽ आगे चलि कऽ मोन नहि बदलब नहि तन कहि देली हन, हम अहाँके सामनेमे हम जहर खा कऽ मरि जायब। देखियौ, जहर तहर खायके बात नहि करू, बुझलियै ने? कियाकि अहाँके पता है ने, अरे दुनियामे लोक बूढ़ सूढ़के छोड़ि कऽ जुअनकाके पीछे जाइ छै, लेकिन हम जुअनकाके छोड़ि कऽ, ओहन सुन्दर सेके छोड़ि कऽ हम अहाँके पीछे फेर छी। फेर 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 हमरा बुढ़वा नहि, कहैया? बुढ़वा नहि। फेर बुढ़वा कहैया? नहि, नहि, नहि। अरे एखन तऽ हमरा जे छै ने, हँ, आ जहियासँ अहाँ भेट गेल, एखनो हमरामे जे ओ पावर छै ने, जेना लगै छै हम बूढ़ छेबे नहि करी। सहीमे अहाँ बूढ़ नहि छियै। यदि इंसानके दाढ़ी मो दाढ़िए मोछसँ ने लोक बुझै छै, कनि पाकि गेल तऽ कहलक बुढ़वा छै, बुढ़वा छै। हमरा जे कोइ काका कहि दैया, हमरा जे कोइ कहि दैया बाबा, हँ, तऽ होइया कि सारके कुट्टी कुट्टी काटि दिए। अरे अन्दरसँ हम जवान छियै तऽ किया बाबा कहत, किया काका कहत? ना। सुनू ने। बोलू ने। कहलहुँ कि एहि लऽ कऽ सबसँ बड़का टेंशन अछि। कथीके टेंशन? अरे देखियौ, हमरा अहाँके प्यारके ई निशानी भेलै, की बुझलियै? याद रहतै जन्मो जन्म तक दुनू आदमीके। जब एक डोरमे दुनू आदमी बन्हि जेबै तैयो हमेशा ओकर बाद अगर पाँचो गो जन्मेबै तऽ ओते अथी नहि रहतै जते एकरा ध्यान रखबै हम अहाँ। सुनू ने। की? अहाँके मर्दबा जे पूछत? छोड़ू ने, मर्दबा पूछतै तऽ की बड़ करतै? तऽ घरसँ निकालि देतै। अरे अहाँ जब से बनै लए हमरा तैयारे छियै तऽ मर्दबा से हमरा डरैके जरूरी कोन छै? अच्छा हे। हँ। आब चलै छी, बुझलियै? ठीक छै, जाउ। कोइ अगर देख लेत, हँ, बाप तऽ रे। समयसँ पहिने भंडाफोड़ भऽ हमर जेतै। मर्दबा जानतै तऽ हमरा तऽ काटि कऽ गाड़ि देतै, तेहन राक्षस छै से। कने दिन आओर इंतजार करू ने, हँ, कथी लए काटत? अहाँ जब तक कहबै तब तक हम इंतजार करबै, लेकिन सही समय देख कऽ हँ। अहाँ हमरा बियाह कऽ कऽ अपना घर लऽ चलब। ठीक छै, ठीक ठीक छै। छै। जाउ। बाय। जाउ। पता नहि मौगी भोरे उठि कऽ कतऽ चलि जाइ छै, नहि चलि जाइ छै से नहि जानि। कनिको चिंता फिकिर रहै छै कि घर दुआर बसिया पड़ल छै, खाना पीना केना बनतै, घर अंगना ओनाहिते पड़ल है। आ हम मर्दाबा भऽ के भोरे उठै छी, खाना पीना बनबै छी, चूल्ही चौका बर्तन बासन करै छी, आ मौगीके तऽ कनिको चिंते फिकिर नहि रहै है। आँय, पता नहि सुति उठि के कतऽ जाइ है। आबै है तऽ पूछै छियै। ऐ ऐ सुन, कतऽ बौआयल घुरै छी, सुति उठै छी आ भगै छी, मेकअप सेकअप कऽ कऽ कतऽ तैयार भऽ के जाइ छी? कतऽ जाइ छी नहि जाइ छी, हर बात अहाँके पूछनाइ जरूरी रहैया? जा पूछबो केना ने, हम तोहर से छियौ, तू हमर बहू छी, तऽ तोरा नहि पूछबो तऽ पड़ोसी के जइयो पूछे लए? जकरा पूछे के यऽ पूछू। अहाँके हम जाइ छी पूछे लए एको बेर जे अहाँ कतऽ जाइ छियै, की करै छियै, कतऽ सुतै छियै, कतऽ उठै छियै, कतऽ बैठै छियै? तूहू पूछि सकै छी हमरा, तोहर से छियौ। हम कतऽ जेबै तऽ तू हमरा कहबी, तू कतऽ जेबी तऽ हम तोरा कहबो। हमरा ई चीज अच्छे नहि लागै छै जे अहाँ हमरा हरदम टॉर्चर करियौ, अहाँके हम टॉर्चर करू, है ने? अपन अपन जिंदगी केहन चिकन जी रहल छी, जीबू। एना केना अपन अपन जिंदगी जी लेबै? बियाह केने छियौ, मांग में सेनुर भरने छियौ, मंगलसूत्र पहिरेने छियौ, केना ई अपन अपन जिंदगी जी लेबै? की शादी बियाह तू गुड्डा गुड्डी के खेल बुझै छी जे खेल एली आ छोड़ि देली? आँय, तऽ कथी हम अहाँके कथी करै छी? जा 24 घंटा हमरा पीछे पड़ल रहै छै। पीछे किया नहि लागल? हम पुछबो ने, तोर घर वाला छियौ, कतऽ जाइ छी नहि जाइ छी पुछबो ने तोरा से। आँय? गाछी गेल रही। तऽ गाछी जामे एते टाइम लगै है आ सब दिन तू गाछिए जाइ छी? जब घर में शौचालय बना दै छै तऽ गाछी कथी करे जाइ छी? हमरा हवा लै शौचालय में नहि नीक पूरा लागैए। पछिया हवा जाइ छी लै लए? पूर्वा पछिया बाहर जाइ छियै तऽ लोक सबसँ भेटाइ छियै, मिलै छियै, बतियाइ छियै, गाँवके हालचाल बुझै छियै, दिन दुनिआँके हालचाल बुझै छियै। घरमे कथी छियै? हम लब लबकनिया छियै जे घरमे हम कोहबरमे बैठल हमरा रहियै? से तऽ आइ तक नहि हाल साल पुछलीही। अहाँ सब कथी पूछम हाल? पड़ल रहै छियै पलंग पर, कहियो दिल के बात मन के बात तऽ नहि कहियो बतियाइ छी हमरा से, आ तू बाहरा में केकरा से जाइ छी मन के बात दिल के बात बतियाइ लए? जे से दिल में जो चल रहे छै तै से से लोक नीक बेजाय दुख राजमा बतियाइ छै, आ जे से दिल में जचबे नहीं करता आँय, तकरा से कथी अपना दिल के बात कहते? दुनिया लोग से कहि आबै छै, अपना मन के तसल्ली लऽ आबै छै। अच्छा, हम यानी एते खराब छियै, हम तोरा दिल में नहि जचै छियौ? हम बदसूरत छियै, खूबसूरत नहि छियै? खूबसूरत से नहीं होइ छै, चालो चलन होइ के तऽ चाही। कथी हम चाल चलन खराब है? कथी चाल चलन खराब है? जेहन हमरा चाही सब से कुछ चाल कहिए चलन दै हम छियौ, नहि। सब कुछ बनाइए दै छियौ, कऽ के देबे कर छियौ, आगे काम कथी चाही तोरा? आँय? एहन से तऽ भगवान सबके दिए कि घर के अंगना चूल्हा चौका बर्तन बासन सब कुछ कऽ दे। हाँ, अपन बड़ाई कुतबो करै छै, टांग उठा के मुतबो करै छै, है ना? अपने आप के तारीफ नहीं कैल करू। अरे हमरो कुछ सपना छै ना, हमहूँ चाहै छियै जे हमर से एहन होय के चाही, एना करे के चाही, ई सुख दै के चाही, ई दुख दै के चाही। आँय, हमरा अनुसार अहाँ नहीं छी। अच्छा। हाँ। हमरा हिसाब से तू नहीं छी या तोरा हिसाब से हम नहीं छियौ? हमरा हिसाब से अहाँ नहीं छी। अच्छा ठीक है, नहीं छियै तऽ ई बच्चा केकर हो? धिया पुता। जा। धिया पुता केकर पेट में हो से पहले बात बता हमरा, अभी सवाल के जवाब दे तू। जब हम तोरा पसंद नहीं छियौ, जब तू हमरा तरफ सुते नहीं छी, जखने पकड़ै छियौ तऽ भागै छी, हेनी ओनी भागै छी, तू देह में सट नहीं देते, बच्चा केकर पेट में हो? बच्चा केकर रहतै? सिया लगन रहै छै तऽ सिया वाला छै, आओर ककर? अच्छा, केना सिया वाला भऽ गेलै? आइ तक तऽ हमरा तोरा में एहन बाते नहि भेलौ। आँय, जहिया से ओहिना बियाह नहि कऽ के भेलै, तहिया से तू हँ। काँय काँय टा खाली करैत रहै छी। ओहिना नहि होइ छै, बगैर कोनो बाते भेल हम घरमे छियै। नहि डाउनलोड कऽ लेलही? अरे तऽ मिस कॉल मारलियै ने तऽ रिसीव भऽ गेलै तोरा। हाँ, होइ छै, आइ काल्हि बगैर संयो के धिया पुता लोक जन्मबै छै। बगैर संयो के धिया पुता उहे लोक बात ने जन्मबै कहै छै, तब छियौ। कथी डाउनलोड होइ नहि छै? आँय, देख, सही सही तू बता, कतऽ जाइ छा, की करै छा नहि करै छा, से हमरा साफ साफ बता। सब हम नहि सब चाहै छी कथी कि बात बताबी? दुनू पति पत्नी में जे है बात आगे बढ़े आ विवाद खड़ा होय, तें तो जे भी मन में छै तो हमरा बात क्लियर कहि दे। हम कतहु नहि जाइ छियै, हम ओहिना जाइ छियै गाछी बिरछी दिस। हमरा मोन असगर नहि लगैत रहैए, टेंशन रहैए दिमागमे तऽ चलि जाइ छियै ओन्ने। मौगी मर्दबा आर कोइ मिलै छै, अपन बतिया लै छी, नीक बेजाय चलि आबै छी। तऽ ठीके हो, अगर एहन सन कोनो बात नहीं तऽ ठीक छै। अगर आइ के बाद हम तोरा कहियो सुनि गेलियो जे कोनो छोड़ा मर्दाबा से चक्कर हो तऽ सोच ले, देख लियै तऽ कोदारी कोदारी सामने में छौ, से तऽ दू खंडी काटि देबो, धर अलग आ सर अलग कऽ देबो हम। धर लगा हूँ आ हूँ करै छै। आ से बेटवा डाही के बेटी सब माल जाल ले जाइया आ सब खेत में चरा दे। घंटी काका छथिन गई माँ गे माँ। कनिया। हाँ, गेल छलियै कन खेत योरी तऽ देखलियै मंगला दुनू प्राणी के मारि झगड़ा झुगड़ी होइ छलैया। मंगला? हाँ, दुनू प्राणी मारि झगड़ा झुगड़ी करै छलैया। ओकरा कनिया के कहाँ दनी दोसरा के वाला धिया पुता भऽ गेल है, ओहि ला बोलै छलैया। आ ककरो ककरो नाम उम सुनलियै या हिनकरे नाम लै छलैया। हे कहे कथी बजै छ, कथी बजै छ? आँय, बहु ओकर छै आ धिया पुता हमर भऽ गेलै, जे मोनमे अबै छै जे बाजि देला। हमरा मन में नहीं आबै छै, हम तऽ एक घंटा खड़ा होकर सबटा खिस्सा पिहानी सुनलियै ये। केहन हो गेलखिन बुढ़ारी में इहे काम करै छथिन? आँय, लाज खियाल नहीं है हिनका एको रत्ती बुढ़ापा के? आँय, बेटी पुतोह सुनतन तऽ की कहतन, बेटी दमाद वाला छनि? आँय? अच्छा। इहे काम सब करै छथिन। हाँ, तऽ ना तोहू भाई। हमरा से गप नहीं करा, तोरो जे पेट भऽ जेता ने तऽ लोक कहतै जे झाड़ू हाँ, से झरुआ भागो कि ने बजर खसा कोर फुटा की कहलकै हमरा जे दुन भऽ जाइ छी। कहियो काल के भेंट भऽ जाइ छै, हाल चाल पूछि लेलहुँ तऽ हमर वाला डायरेक्ट ओकरामे पेटमे घुसि गेलै। हँ, हमरा मुँहमे जे छै ने ओ बच्चा वाला कीड़ा छै, घुसि जाइ छै पेटमे। कहले नीक बात कहै छियनि। नीक गाँव घरमे रहै बात छथिन तऽ कहै चाल छियनि। कनि नीक कऽ कऽ रहथिन। आँय, एना जे गाँव घरे घरे घुसथिन आ ककरो बेटी पुतोह के है, संगे एना ककरा कर- घर में तऽ घुसल गाँव यऽ? अङ्गना तोरा मे- घर में घुसल यऽ? तोरा घर हमरा में घर में घुसथिन से डर नहीं है। डर हमरा नहि है। काट के गाड़ि काटि देतनि। कऽ गाड़ि देबै। हाँ, नीक बात कहै छनि तऽ कथी खराब लगै छनि हिनका? आब ओकरा पेट आँय? भऽ गेलै तऽ हमरे वाला भऽ गेलै। हैं, किया ओकर घर वाला हिजड़ा छै? हैं? ओकर घर ला हिजड़ा नहि छै, अपना घर ला के देखले नहि चाहे मौगी केहन हो नहि गेलै। देखऽ मौगी के तऽ अपने नहि चाल देखऽ करनी चाहै छै नहि तऽ ओकरा खराब से है। पूछहक ने। आँय? ओकरा से पूछहक ने। ओ तऽ हमरा संगे कहियो देखलहक हँ? हैं? ओ तऽ हमरा लोक कहलकै। ओ तऽ जहिया हमरा भेटतै ने तहिया मंगला बहू से पूछबै कि अहाँ सब गाँव घरके रहै देबै कि नहि महिला सबके, कि अहीं लेखन सबके बना देबै? आँय, अहाँ सबके गाँव घरमे रहैके कोइ हक नहि है आ हिनकरो के हिनकरो गाँवमे रहैके कोइ हक नहि। बुढ़ारीमे घिठारी करै छथिन। आँय? बुढ़ारी में चचरी पर जाय वाला हो गेल छथिन आ कचरी खाइ छथिन। आँय? करबै ने घिठारी? गै माय, करबै गै नहि। माय। हैं? बड़ा जकरा मोन से छै मोन तऽ हेतै तकरा से करबै। तऽ तोरा बियाह बुझाता जाकऽ के कऽ छै? ने लाउथ। आँय, बियाह जा गाँव कऽ- घर के ला हँ, बिगाड़ै तऽ छथिन। समय एतै तऽ कैये लेबै, कैये लेबै। ओहने ओहने मौगी सब पूछतन आ ओहने सब बियाह करतन तऽ दोसर मौगी तऽ कहलकै जे- कथी कहै छै से कऽ देतनि। बजर खसक धऽ के नीक बात कहै छै तऽ खराब लगै छनि। आँय, काल्हि जकाँ जे बेटी पुतोह सुनतन अङ्गनामे रहै देतै? कथी बेटी पुतोह सुनतै? कथी बेटी पुतोह? हैं? बुढ़ारी में बुढ़बा हे सब तो देखलक? हे, तो देखलक हमरा ओकरा अरे संगे? हम नहि देखलियै, जे सुनलियै से जे कहै छियै। सुनलियै से कहलियै। आँय? गै आँय? माय, गै माय। लोक कहलक जे कौआ कान लऽ कऽ जाइ छै तऽ पहिले कथी देखतै? कान देखतै कि कौआ के देखतै? लोक कान देखै छै आँय? दोसरा के लोक बात झूठ पर नहि उड़ै झूठ छै। नहि कहै छै। केना झूठ बोलतै? मंगला बुआ नहि कहियो झूठ बोलै छथिन। आइ के हम से बाद पहिले हमरा कहि नहि दै टोकिया। छियै। हँ, देखियौ जे बुढ़वा आबि रहल छै तऽ रास्ता काटि कऽ निकलि जइह। किया? हँ। हमरा केकरो से डर छै से? नहि। हम केकरो से हमरा डराइ डर छी छै से? तोरासँ। डराई के होतन? एहन काज जे करथिन गांव घर में तऽ मार के भगतन ये, गांव के लोग, गांव मारि में के नहि रहऽ भगा दै देतन। छै। से हम कहै छियनि। नीक बात कहला खातिर नीक हमरा बात काज कहै होइ छै, छै। नीक बात नहि टकबै हम अपने। ओकरा एहन पेट मे कुत्ता हमरे बिलाइ के बता नहि हँ टोकै छै। छी। जा जा, छै छठियार हेतै तऽ चलि अबिह भोज खाइ लए। हम बजल हम ई नहि भोज खसत, हमरा करबै। घर में खोराकी नहि छै। पता नहीं मौगी के की भऽ गेलै, नहि भऽ गेलै, हट घड़ी हमरा देखी ने चाहै है। यौ मंगला बबुआ। हाँ भौजी। यौ की? अहाँके केना देखै ला चाहत? आँय, अहाँके घरवाली अहाँके धोकर रहत तब ने अहाँके देखै ला चाहत। गै अरे माय की गे कहै छी माय। भौजी, जहिया से बियाह भेल हन तहिया से पति पति पत्नी के केकरा सुख कहै छै जे आइ तक नहि हम बुझली। ये गाँव में हमेशा लड़ैत रहै, झगड़ैत रहै, कहै कि तू हमरा नहि पसन्द छ। बतैयौ, हम एते हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा स्मार्ट सुंदर आ से हमरा नहि पसन्द करै छै। गै माय गे, एते सुंदर घर ला तऽ लोक सात जनम पूजा पाठ करे तकरो नहि मिले है। आँय, आ कते नीक घर, कते नीक बर मिले, अपने मुँह कान तऽ नीके नहि है आ से अहाँके कहे नहि है नीक? उहे ने आँय? कहै छी। एतने नहि ये बौआ, गाँव घरमे भरि गाँवके मौगी सब गुद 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 करै छै, कहै छै कि घंटी बुढ़वा वाला अहाँके कनियाके दिनमे धिया पुता यऽ। है, ई की बजै छी अहाँ ये? हँ ये बौआ, हम सच्चो कहै छी। ई बुढ़वा वाला बच्चा हमरा बहू के? तऽ अहेँ बुझियौ, जब अहाँके कनिया अहाँके देखै लए नहि चाहैए, जब अहाँसँ नहि बोलैए विचारैए, तऽ ओकरा बच्चा केना भऽ गेलै से अपने दिमाग लगबै छी कि नहि? आँय? से बात तऽ सही कहै छी। आइ तक कहियो हमरा देह में भीड़े नहि देलकै तऽ बच्चा आखिर केकर वाला भऽ गेलै? केकर वाला भऽ गेलै? आँय? आइये तऽ हमरा जर जुआन छोड़ि के ओ बुढ़वा आदमी की देखलकै जे बुढ़वा से फँसि गेलै? ये की जाने गेलियै ये माथा ओकर कहाँ गेलै ये? आँय, माथा में कुछो घुसि गेलै कि पगला तगला गेलै ये? आँय? हमरो कुछ समझ नहीं, लोक बूढ़ पुरान के छोड़ के जर जुआन तर जाइ है, आई जर जुआन के छोड़ के बुढ़वा तर जाइ है, आखिर बुढ़वा में कथी भेटलै? की जाने गेलियै ये कि अहाँके घरवाली पैसा कौड़ी पर न तऽ भाल घूमैया ये? आँय? ये पैसो कौड़ी के कोनो दिक्कत नहीं दै छै, सब कुछ हमरा घर में है, जते कमाइ छै सब ओकरे हाथ के दै छियै आ कामो धंधा सबटा अपने करै छै जहिया से पेट में धिया पुता भेलै हन। आइयो बौआ, तऽ अहाँ समझबै बुझबै छी किया नहि जेना नहि कर, नीक से रह? गाँव घरके लोक सुनतौ जनतौ तऽ की कहौ, ओनाहिते तऽ भरि गाँवमे हल्ला होइए गेल है, जे घर ने से घर अहाँके लोक सब पर पंचायती की बैठाइत। कहै छी, समझाबै हाँ। समझाबै तऽ हम थेथर भऽ गेल छी बुझलियै, लेकिन समझबे नहि करै है, केतबो समझाबै छी तऽ बाते नहि समझै, कहै तू हमरा नहि नीक चाहबह। ओकरा की करियै हम? गाँवके इज्जत प्रतिष्ठा बचाबै दुआरे ओकरा हम घरमे रखने छी आ बातके करे झाँपि ने तू पोति के चारि रखै गो छी। दहिया मार मार छी कोर फुटी बदर खसबी के नहि नीक छै आ बुढ़बा बड़ा नीक है, जकरा ने मुँह में दाँत ने पेट में आँत ने, से बुढ़बा नीक छै? आँय, ओहन बुढ़बा के तमसँ थूक धऽ देबै तकबो नहि करबै उनटि के। उहे ने कहै छी। फुट्टा के। अच्छा। आ तै बुढ़बा पर ई केना लोभाय ले गे मैया गे मैया गे दैया गे दैया, केहन भऽ गेलै ये? आँय, ई तऽ चालि स्वभाव के एकदम खराब हो अहाँके घरवाली। कुमारे से होतै। होतै चसकल, तें दुआरे एता पर आके ना करै। हाँ। जे हाँ। जे अपना नैहरे से रहे है चसकल तऽ ससुरो में चसकले रहै छै। उहे बात है। 10 घर के नून तेल जे चिखने रहै छै तऽ ओकरा कहीं आके एक घर के नून तेल नीक लगै छै। आँय? अच्छा ठीक है भौजी, ई बात हमरा कहि देली ना, आब खाली बुढ़बा के हमरा भेट दियौ, आ चाहे मौगी जे भेटतै ने, मौगी के हम घर पर जाइ छियै, तकर बाद ओकरा देखबै छियै, आ तब पुछबै जे केकर वाला बच्चा हो, सही सही बता। अगर बुढ़बा वाला बच्चा होतै ओकरा पेट में आ एहन कोनो बात हेतै तऽ बुढ़बे से हाथ हम धरा देबै। हम कथी लए रखबै? ओनाहितो साला ओकरा से हम तंग आबि गेल छी। हाँ तब कथी, जब ससुर भैंसुर नहीं बुझलकै, जब गांव समाज के लोग के नहीं बुझलकै, तऽ ओकरा घर में रखे से कोन देखै छी जरूरत बार बार है? छिक छिक आबे कहै छिक के तऽ नीके, आब जे भी होतै तऽ बुझियौ नीके काज होतै। हाँ, नीके ये काज बात। होतै। एकरा दूटा में से एकेटा करबै, या तऽ कहबै तू हमरा पर रहबा तऽ नीक से रह, आ नहि तऽ एकरा हम बढ़िआँ से घर से बाहर हम कऽ हम देबै। तऽ कहै छी दर दबाइ लिअ, आब तबियत खराब भऽ जायत। आँय, मौसम देखै छियै कते खराब भऽ गेलै, बारिश बुनी होय की कहै छी, मारे टेंशन छै से गाँव देह घरमे हमर बाढ़ि गलल बुनी जाइए। अबै पहिले हमर छै। केहन चेहरा छलै, देखै छियै केहन भेल जाइए। हम तऽ कहै छी जाकऽ मौगी के समझाउ बुझाउ, एना करतै तऽ एना से दिन दुनिया कटे वाला है। अच्छा ठीक है भौजी, हम चलै छी, ओकरा घर पर जाके समझाबै छी, पूछै छी केकर बच्चा है, की छै नहि छै, तकर बाद हम ओकरा देखबै छी। हाँ, जाउ। जेकरा से फसल नहि तेकरे से हम हाथ धरा देबै। हाँ, ठीक है जाउ, हमहूँ जाइ छी दूगो घास भूसा देख जाइ छी। आ लोग बुझिए जेतै तऽ कथी करतै। हौ काका, हे इधर सुन। मंगल बुआ रे। हाँ। की हाल चाल? हमर हाल चाल तऽ ठीके, तू अपन हाल चाल कह, तोहर की हाल समाचार है? हमरो हाल चाल एकदम टना टन छै। कनिको तोरा लाज शरम नहि होइया? हमर बहू तोरा के लगता? तोहर बहू? हाँ, के लगता? अरे तोहर बहू तो नहीं बुझै छी के लगतै से? पुतहु लगता ने। हाँ, कह की चाहै छै? तऽ जब तोरा पुतहु लगता तऽ तू पुतहु संगे केना तू फँसि गेल हँ? एतबे ने तू केना ओकरा ढीर पेट कऽ देल हँ? ए कथी बजै छ? पगला कथी गेला बजै की? छियै? आँय? गाँव में सौंसे हल्ला भऽ गेलै हन। आँय, तें दुआरे मौगी हमरा देखे नहि चाही, हमेशा हमरा से झगड़ैत रहै, लड़ैत रहैया, झगड़ा के लड़ाइ करैत रहैया। आँय, ए, हम- एनी आब, एनी आब, पहिले साइड हुआ, गाड़ी आबे। तोरा कथी बुझाय गाँव समाज में तू गंदगी फैलबे? कम से कम उम्र के तऽ लिहाज को तोरा करे के चाही ए, कि तोरा गाँव घर है। के बेटी पुतोहु है, कन ओकरा बेटी पुतोहु नहीं समझबै? तोरा कोई यदि हमरा संबंध में कहलको बौआ तऽ ई गलत कहलको, झगड़ा लगबै ला चाहै छौ। गलत केना आँय? कहलकै? आइ तक मौगी हमरा देह में भीड़े नहि देलक हन। पति पत्नी के के सुख होइ छै आइ तक कहियो हम देखलियै नहि, कहियो जानलियै? आँय, तऽ ओकरा पेट में बच्चा कतऽ से चलि आब एलै? कतऽ से एलै से तऽ तू जानही आ तोहर कनिया जानतो। से किया जानबै? आब हमरा पता चलि रहल है धीरे धीरे के तोरे बच्चा ओकरा पेट में पड़ि रहल है। हमरा बच्चा? तऽ हम ओकरा नहि रखबै, हम तोरा हाथ धरा देब। हमरा हाथ किया धरा देबै? तोरा हाथ धरा देब। हमरा हाथ किया जब धरा तू ओकरा देबै? से प्रेम करै छै, उ तोरा से हम प्रेम किया करै है। प्रेम करबै? तऽ दुनू के हाथ धरा बियाह नहि, करा देब। हम किया प्रेम करबै? बहु तोहर छौ, आँय, कतऽ जाइ छौ, ककरासँ मिलै छौ, ककर बच्चा छै? आँय, हमरा तऽ रस्ता पेड़ा कतहु भेट जाइए, हँ, हाल चाल पूछि लेलनि जे कनिया नीके छी ने, हँ, मंगला नीके छै ने, भऽ गेलै। आ लोक हमरा पर शक कऽ लैए। सबटा बात पता है कि तू केकरा से मिलै छै, कतऽ जाइ छै, नहि जाइ छै, आ की करै छै, बुझलह? तें तो तोरा सतर्क कऽ दै छै। आब जे भी बात है बात के खत्म कर, आ नहि बात के खत्म करबह तऽ हम तऽ मौगी के अरे रखबै नहि। बात खत्मे छौ कि मौगी तोहर छौ, बच्चा तोहर छौ। कोई कहतै जे हमर बच्चा छै? जकर मौगी रहतै आँय, तकरे ने बच्चा हेतै। तऽ हमरा तऽ रहतै तब ने हम जानबै, लेकिन हमरा तर तऽ नहि काल्हि तऽ तू रहबे नहि केलै। खुट्टा मे बान्हि कऽ राख ने, मरद नहि छै? खुट्टा मरद में नहि कथी छै? बात, जब्बर आँय? मौगी है, जब्बर खेलाय रहे मौगी नहीं छै? रहे के खेला रहे आँय? तऽ खेलर खेसारी मौसरी के दालि। कहलकै रे हम बूढ़ छी से अपना मौगी के एते दिन लऽ कऽ हम रखने छी, बुढ़िया भऽ गेलै, कतहु नहि गेलै, आ तू जवान छौड़ा भऽ कऽ जे एकटा बहु नहि सम्हरै छौ। सम्हरते किया नहि? आब जकर चालि रहतै छुछुन्नर, कहावत है कि गंदी नाली के जे कीड़ा रहे तऽ ओकरा गंदिये नाली में नीक लगे, ओकरा उठा के जे तू सोफा पर दऽ देबा तऽ ओ नहि रहतौ, तऽ सेहे हमर मौगी है। हँ तऽ से तू जान, हम नहि हम जानब, तऽ हम तोरा किया? कहि देलिया हन। हम कहि अगर ई देला- बात सही हेतै, हम जाइ छियै मौगी से पूछे ला, पूछ अगर ले। ई बात सही होतै तऽ फेर तोरा हाथ हम धरा देबो। कहलकै अपन जानी जे हाथ तू जानता हमरे तोहर काम। पेट भऽ गेलै, बहिन करा पेट कऽ देलियै। हाँ तऽ के केलकै, के भागला केलकै? कि नहि भागला? सबटा गांव में पता चलि गेला, सब सब गोटा के, पूरा गांव समाज के। अगर ई बात सच्चाई होतौ तऽ तोरा गर्दन में हम ढोल बांधि देबऽ। हमरा हम गर्दन रखे में वाला नहीं कथी छियै, है? अनकर हैं? जलमल के हम नहि रखे वाला ए। छियै, आ जूठा खाय के ओनाहितो हमरा आदत नहीं है, जे सोचि ल तू। जब देखो तब हमर घर वाला सवाल जवाब करैत रहतै, सवाल जवाब करैत रहतै। केनिये दिन के और ये कनिया छियै गै माय गै, काम काज करै छियै? जा तऽ काम काज दीदी हम नहि करबै तऽ के कऽ देतै हमरा? ए, कहलियै कि किछु किछु सुनलियै अहाँके बारेमे। जा, कथी सुनलियै? गाँवमे गेल छलियै ने तऽ गाँवके लोक सब गुद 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 करै छलै, कहै छलै हन जे मंगलाके घरवालीके घंटी बुढ़वा वाला धिया पुता है देहमे। हाँ, ई बात सच्चो है? ये दीदी, केहन बात अहाँ बजै छी, देहमे आगि लगबै वाला। हमरा अपना से नहि छै से कहू तऽ। आ यहाँ हमरा से सनके हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा एहि भरि गाँवमे नहि केकरो से हेतै, आ तब हम बुढ़बा मुनसा लग की कर ले जेबै? आँय ये ई बात जे अहाँ कहै छियै ई बात हमरो पता यऽ। अहाँ अपना साँझ से नहि बजै भूकै छियै, किया तऽ हम मंगलो बौआ से मिलल छलियै, मंगलो बौआके सबटा बात कहलियै यऽ तऽ कहै छलखिन मंगला बौआ, ये भौजी की कहै छी, मौगी तऽ हमरा देखी लए नहि चाहै है, मौगीके कोनो चीज कहै छियै तऽ हमरा न्यूनटे के नहि ताकै है। जहियासँ जे बियाह भेलै हमर तऽ पति पत्नीके की होइ छै, की सुख रहै छै, जे हम अभी तक नहि जनलियै। तऽ अहाँके बच्चा केना भऽ गेल श्यामवला? आँय जा, कोन मर्दबा कहै छै कि जे हम अपना बहु लग मानि कऽ चलू सुख पबै छै अपना बहुसँ, आ कि हमर बहु चिक्कन यऽ? अहाँ तऽ जनै छियै ने दीदी, मरदके चालि कुत्तावला होइ छै। आँय, हमर मरद देखियौ ओहन वलामे सँ नहि छै जे लोकके कहने फिरतै जे हम हमर बहु एना करै छै, हमर बहु ओना करै छै। बुझलियै कि नहि? ई लांछन लगबै छै मौगी मर्दबा सब हमरा। आ ई अम्मा माइके खिस्सा हमरा नहि सुनाउ। ओ हम अम्मा माय के खिस्सा कहे ला एलियै? नहि। नीक बात कहै छी तऽ हम अम्मा माय के खिस्सा करै छियै? आँय? ये, ई अहाँ कोन नीक कते बात कते अहाँके? के मुंह बंद आँय? करबै? भरि गाम में केकर केकर मुंह बंद करबै जा, अहाँ? आँय? हम किया केकर जाइए केकर ककरो मुंह बंद करबै? कहै छै कुत्ता भूखे हजार आ हाथी चले बाजार। जब कुत्ता नहि तऽ भाव भाव लोक करबे करतै, तऽ हमरा कोन जरूरी छै कुत्ता पर ढेपा फेंकै के? अपन भाव भाव करै छै। आँय, हम कहला ये, जाउ लोकके कहै लए कुछो? एगो बात कहू अहाँके? एगो नहि, दूगो कहू। आइ जे अहाँ अपना घर लाके देखे ला नहि चाहै छलियै आ दोसर मर्दा से फंसल छलियै आ दोसर वाला अहाँके बाल बच्चा रहैया, ओ बुढ़बा अहाँके नीक लगैया? ओ अहाँ बुढ़बा देखलियै? के हमरा सबके तऽ अहाँ देखलियै? खिरियो में गोर दबाबै ला कहतै तऽ नहि दबो। अहाँ देखलियै हन? अहाँ देखलियै हन? आ से तो कहू ने। बुढ़बा तऽ सुंदर भागला घर किया? वाला के छोड़ के आई बुढ़बा से ना, केना तू फंसल देखै लए छियै? आयल रहो। तू देखै लए आयल रहो जे बुढ़बा बेसी सब नहि फंसल हमरा छियै। तर बाजू। बेसी नहि कुकरम बाजू। करने छियै अहाँ, डाँटि के तोहे बोलबै अहाँ कुकरम हमरा कयने छौ, हम पर। क्या करम कुकरम? आँय? गे माय, हमरा गे से नहि माय। लबर जे लबर केहन करै हो लए। गेलियै, एते सुंदर घर द्वार, एते सुंदर घर वाला आ तै मौगी के कोई चीज के कमी ना, से मौगी बाप रे जते बाप। दोसर बुढ़बा से नहि नहि, हम फंसेला। बुढ़बा से फसल आँय? एक तऽ दू डिबिया लऽ कऽ ठाढ़ रहो ओहिठाम, डिबिया लऽ कऽ गेल रहो हमरा देखै लए जे हम बुढ़बा से फसल छै कि उहे जन काट। पाक पर तू आ से। माथा पर धोल हाँ। हम उहे जा नहि तऽ देखै कहाँ ला। बोलबै लए गेल रहियै इएह लए अंगना जाउ से। देखै ला। अंगना से बोलबै लए आँय? गेल रहियै जे तू हमरा के समाद कहै लए हमरा आबै जे गाँवमे लोक की कहै छै आ नहि कहै छै। बोलबै ला नहि गेल छलियै। गाँव घर में रहै छियै तऽ गाँव घर लेकर बाप रे रीति बाप। रिवाज हाँ, सिखियौ नहि कि नहि, ककरो सौंसे संगे गाँवके फँसि ठेकेदारी जेबै। लेने छी अहाँ। अहाँ सौंसे गाँवके ठेकेदारी लेने छी अहाँ। नहि तऽ हम ठेकेदारी लेने छी जे के मौगी कतऽ बैठलै, के मौगी कतऽ उठलै, के मौगी केकरा लग गेलै, कोन मर्दबा केकरा लग घुसलै? हमरा ओ सब नहि छुट्टी यऽ कि जे हम दुनियाके केना तकने नहि फिरी। देखतै? गाँव घर में हमहूँ आइ छी, हमरा बेटी होय तऽ हमरा पुतोह होय तऽ हमरा दै दियादनी है, गाँव घर के बेटी पुतोह होय, अगर अहाँ जेना करे लगबै तऽ सब देख के करे लगतै। नहि ये तऽ अहाँके कहै अपने वाली नहि सैतल छी छी ने? आँय? अपने अहाँ सैतल किया छी ने? नहि अपना सैतल बेटी हम? पुतोहके सैत किया कऽ नहि राखब। सैतल हम? अपना हमरा घर लऽ के कमाइ हमरा खाइ छी। पर्सनल जिंदगी में टांग नहीं अड़ायल करू आ चुपचाप जाओ हमरा अंगना से, बुझलक ने? भाषण छोड़े ले जेली। ई अहाँके पर्सनल जिंदगी नहीं नहीं, है, अहाँके ई गांव घर के सबके हाँ, लिए छै। बाप रे बाप, अहाँ जाय एहन कुकर्म करबै तऽ काल्हि जाके दोसर करतै, कहतै फन्ना वाली कयने रही तऽ अहाँ बोललियै, जाय हमरा बीच में जेबै। हाँ, तऽ हाँ। ताहि के चलते कहै कोई छी। बात नहीं, अहाँके अगिला इलेक्शन में मुखिया में खड़ा करे के चाही, सरपंच में, कियाकि अहाँ सौंसे समाज के पूरा पंचायत के ठेकेदार नहीं छियै ना? अहाँ देखै छियै जे के भरि गाँव में कोन मौगी कोन मर्दवा लग गेलै, कोन मर्दवा कोन मौगी लग गेलै, भरि गाँव अहाँ देखने फिरै छी। नीक बात कहै छी तऽ छन छना के मिरचाई नीक लेखन बात करू। छन छन बुझलियै? अहाँके नहि लगै छै। अहाँके हम नहि बोले अहाँ साउस नहि छियै, हमर ननैद नहि छियै, गोतनी दियाद नहि छियै, एना हमरा शासन करे लए घर। सास नहीं छी, गोतनी हाँ। दियादनी नहीं छी, ननद नहीं छी, मगर गांव के समाज हाँ, तऽ छियै, गाँवके समाज- बोले के हमरा पूरा हक छै। हाँ, तऽ किया नहीं जखन- बजबे हम? जखन हम हक देम तखन बजब। किया? अखन नहि बजब देब। अखनियो हमरा हक छै बजै बाप के। रे बाप। केना नहीं बजबे? अच्छा हाँ? तऽ बजबी। आइया सैह लोक कथी ला लेबै शादी कऽ के? जे हमर घरवाली आयत, हमरा नीक से खियाइत पियाइत रखत। अहाँ अपना साँइ के झाड़ू से झड़ुएने रहबै, एहि बुढ़बा के जकर मुँह नहि कान नहि, आ तै बुढ़बा से फंसल छियै। ई तऽ गाँवे के रीति रिवाज नहि खराब पर छियै। हाँ, एगो हाँ? काम करू ने तऽ, हमर से बड़ नीक छै तऽ अहीं कऽ के रहि जाउ। हम तऽ किया? बुढ़बा लगन बुढ़बा से फंसल छियै तऽ हम चलि जाइ छियै बुढ़बा लगन, अहीं हमरा से लग रहि जाउ। कैला सुंदर है तऽ अहाँ के लिए, हमर घर ला खराब है तऽ हमरा लिए। उ जेहन रहते, कथी के भला है बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा हाँ, तऽ देवता। अहाँके पति अहाँके देवता हाँ, यऽ तऽ तऽ होबे अहाँ पति के करती। नहि ने जाइ छी कहै लए जे भगवतीये छी तू। जाउ, अहाँ अपना पति के सम्हारि कऽ रखब। किया जेबी? किया जेबी? हम तऽ कहै छियै साँझ पंचायती बैठा के हाँ। आ तब अहाँ से तब पर सवाल जवाब पूछल जेतै जे अहाँ एहन दुष्कर्म किया करै छी। अच्छा। अहाँ किया गाँव के नाम सुनू ने, हमर से तऽ नहि पंचायती बैठेलकै, गौआ समाज तऽ नहि अयलै कहै लए, लेकिन अहाँके बेसी पड़ल यऽ तऽ जाउ अहाँ सौंसे गाँवमे ढिंढोरा पिटने आउ आ कहबै ठीक साँझमे छै बैठार तऽ हम छी। जा रहल हाँ, छी। जा। घर में कि हम ही रहबै सौंसे नीक गाँव बात भर के कहै छी घिना तऽ देली। अहाँके बुरा लगैया? ऐ। आँय? बता बता सही सही, केकर बच्चा पेट में हो? हाँ, पुछियौ। बाज। की भऽ गेल अहाँके? की भेलै हन? बाजबी के नहि बाजबी कि देखबी ही? देखबी दू खुंडी कऽ देबै। जल्दी बजा, जल्दी बाज, केकर बच्चा हो पेट में? आ बजियौ बाज। ना। बाज, केकर बच्चा हो? हटा कटा उल्लू के आँय? पठावा सामने खड़ा, बजियौ ना। बाजबी कि नहि? देखबी तू। बुढ़बा वाला। बाप रे बाप, सही गांव घर के लोग सब हमरा कहै छल, अहाँ सही बात कहली, आ हम विश्वास देखलियै? नहि करै छली। आँय गे, अरे हम गे निर्ला जी, गे बेशर्मी बेला जी, आँय, ये एते हट्ठा कट्ठा स्मार्ट सुंदर से के छोड़ के बुढ़वा में की मिलोगे? ई खरगोश दांत वाला में की मिलो? दांत ने पेट में आत ने आगुए में दांत खाली ओकर बचल है, तक रात में की मिलो गई? बाप रे बा, नाक कान तू कटा देला, ताहि दुआरे तू हमरा नहीं देखेला चाहे छलही? हैं? ओकरा से दुआरे प्रेम केलिए रहे, पहिला इनकम दूसरा दिन कम छल। हाँ हाँ, तऽ बढ़िया हो, इनकम आ दिन कम, जो ओकरे घर पर, ओकरे घर पर बियाह कऽ के रही। हम फोन करै छियै बुढ़वा के, फोन करै छियै। हेलो। हेलो। हाँ, कतऽ छह? के? हाँ, मंगला बजै छियै। हाँ, जेना होतै तेना तू हमरा घर पर आबऽ, तऽ इमरजेंसी भऽ गेलै हन। की बात? अरे इमरजेंसी भऽ गेलै, आबऽ ने, एकटा काज है तोरा से। आ काका, अबै छी। ठीक है, रख। आबै हो तकर बाद तोरा ओकरा हाथ हम धरा दै छियौ, साथ धरा बियाह दै कऽ दे छियौ। बुढ़बे के संग। जब तोरा बुढ़बे पसंद हो तऽ बुढ़बे संग, एक तऽ इनकम आ दोसर दिन कम। हाँ। सबटा रुपया संपत्ति लऽ के अपन रही तू, हमहूँ अपन दोसर बियाह कऽ लेब, हमरा कोन टेंशन है? कोनो अहाँके नहि होती बियाह शादी। ए। एते सुंदर देखे सुने में कोनो छौरिया के रही कोई एक गया हाँ। 75 आया। तऽ- एगो जतना 75 गो एते। अपना लागे सोचो, दूर जाओ। बाप केहन रे भऽ बाप। गेली, जकर एते सुंदर घर वाला, एते सुंदर कोई घर इंसान दुआर। कारी रहे ने तो ओकर दिल साफ रहे, लेकिन कारी के साथ चेहरा के साथ तोर दिलो काला हो। की बात बौआ? आ गेलै ही आ गेल। के संगे हाँ। संगे हाँ। रंझा जी। तोरा आई दुआरे बजेले बजेलिया कि मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो ये दुआ है हमारी, बुझलो हो? तऽ दुनू गोटा के जे है एकर हाथ तोरा हाथ में दऽ रहल छियै। आ जब बच्चा जन्माइए देलहा, पेट भइए गेलै, तऽ ओकर बाप थोड़ी हम बनबै? जे एकर असली बाप है से हकदार है, से अपन अरे रहतै। तऽ बुढ़ा छठियार हाँ। बोलै ए, नहि ए। छलैया। सही बात। ई तो हमरा की कहि रहल छै? अरे तोरा एकर बहुत हाथ- दिन समझेलियो हमरा एकर पूछल। हाथ हम तोरा हाथ में दऽ रहल से छियै। किया बहु तोहर छौ आ तू हम हमरा हाथ में देबे? बहु हमर है, बहु हमर है। मारू ने बुढ़ा के चप्पल। बहु हमर है, हे, हे। बहु हमर है, हे। बहु हमर है। जखन से एनिया एनिया एकरा एहिमे छोड़ ना। चट्टी तरमे घुस ए। जाइए। कही आ बुढ़वा के, बुढ़वे के बच्चा हो ना तऽ कही रखते। हे, हमर बच्चा किया रहल? हे, हाँ। हे, हे, रहल। नहि रखू। हे, होट क हे। हाँ। होट क केना रहब? हाँ। होट क केना रहब रे आई रे बा। बौआ? आ हे। पता चले हो। तू बच्चा जनमलही हन हमरा आ तऽ रखतै अरे बा, आब हम हमर क्या से जन्मे बा? छोड़लक। हम क्या जन्मे बा? ना। हैं? हम क्या बोलबै हैं? छली जखन तू हमरा हे, हम क्या मिलै बजै? लए, हम देख से देख के देख तोरा हमरा खातिर हमरा जब फसबै। मार ना चप्पल खोल के मार हे। ना। बुढ़ारी हे। ए, मारबै कथी लए? हे, कनिया। आब रखते बियाह कऽ हम कथी लए रखबै? नहि रखते तकर हैं? बाद ना। हमर बच्चा नहि छै। अच्छा। हैं? कतऽ कतऽ ककरा संगे मुँह मरलकै, की केलकै, हम क्या ले गेलियै? हाँ। हे, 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 मुँह मारलियै। हाथ नहि उठाब। हाथ नहि हैं? उठेबै। तू काल्हि मिलला हमरा से तऽ तू कहली शादी कऽ के लऽ जेबो। हे, देखियौ। आइ तक हम अपना से कम काल्हि देह में नहि भिड़ा रे देलियै। बौआ, काल्हि जे मिललै हँ तऽ तोरा समझमे कहै छल हमरा घरवला नहि पसन्द नहि, घरवलाके नहि मानै छियै, तऽ हम एकरा बड़ तऽ समझेलियै। जे पसंद है हाँ। तकरे साथे रहो ना, हम तऽ छोड़ि देलियै। हँ तऽ खुला छोड़ि हम देलियै छोड़ि देलियै, जे तऽ हँ, मन होइ छै। जकर बच्चा हेतै तकरा से। की? हम नहि छी बौआ, हँ, बाल बच्चा देखके जिंदा नहि रहै, हम कसम खा कऽ कहै छियौ, हमर देख बच्चा लही, नहि, देख लही, हमर बच्चा नहि। सामने में देख लही। रे पिलुआ, रे टुनकी वाला, रे कुत्ता कमीना, रे टाटी वाला, पौती वाला, हेजा वाला, मरकी वाला, रे तू आइ हमर जिंदगी खराब काका, तू अपना बच्चा के क्रिया खाइ छी? आय रे कुत्ता, जेकरा तू जन्म देली धरती पर, जब तोरा ओहि बच्चा के खाइ टाइम नहि लगलो। तो सही बात कहै छै, हम तऽ दोसर के बहू छी। कहावत में कहै छै ने, खाइत घुर्दी दोसर के बहु मिठाई लागै छै, जब ख्याल भऽ जाइ छै तऽ खटाइ लागै छै। रे सरदुआ, आय आइ हमर ई जिंदगी खराब कऽ के से से छोड़वा देली, आब तू इनकार करै छी। हमर जिंदगी तू बर्बाद कऽ के तू खुश रहबी? तऽ तों केना बुढ़बा, अगर हम हमरा संगे तों फँसि गेलही तऽ तोरा फँसऽसँ पहिने नहि सोचलही जे हँ ओकरा जे छै से बूढ़ भऽ गेल छै, कते दिन हमर सैं बनि कऽ रहत? आँय हमरा हम तऽ सोचलियै देख, देख, जे तू मरि जेबही तऽ तोरा मरला, कियाकि हमर सिया कमाइ नहि छल आ तोरा पास पैसा छलो, तऽ तोरा पैसा से प्रेम करै छलियै आ सोचलियै तू सबेरे सकाल मरि जेबही तऽ तोरा धन सम्पत्ति मालकिनी देख, बनि कऽ रहबी आँय? है ना, ताहि दुआरे तोरा से प्रेम नहि करै। नहि, जखन तू अपना घरवाला के छोड़ि कऽ बुढ़वा संगे फँसि सकै छी, आँय, तऽ कोन ठीक छौ कि बुढ़बो के छोड़ि कऽ दोसर संगे फँसि जेबही से? आँय? तखन जब तू अपना बहू के छोड़ि कऽ धोखा दऽ कऽ तू हमरा धोखा दऽ सकै छी तऽ तोहर कोन ठेकाना छै? है, छोड़ हमरा। छोड़िया। हाँ, छोड़। छौड़िया है। मौगी, छौड़िया मौगी से के धोखा दै छै, मर्दवा नहि दै छै अपना बौआ, परिवार के धोखा। हमर हम पेट आँय? हमर बच्चा आब हम नहि छै। तोरा हवाले करिया, तोरा रखे। नहि नहि, हमर हम किया रखबो? हम ठीक किया है तऽ रखबो? हम जाइ छियौ। है? जा जा। देखल ही, कभी कभी इंसान बेहतर के तलाश में बेहतरीन के खो दै छै। आइ तक तोरा हम कुछो नहि कहलियौ, जे जे कहली से से हम तोरा शौक पूरा केलियौ, श्रद्धा पूरा केलियौ, आ तब एहन सैं के छोड़ि कऽ तू दोसर मर्दावा से फँसि गेलही। दोसर मर्दावा कते दिन जब तक तोरा यूज करतौ तभी तक ओकरा मन भऽ जेतौ तऽ गैर पलैत मारि के भगा देतौ। आब भेलही ना? सही ई धोबी घाट के कुत्ता ने घर के रहली ने घाट के रहली आ हम तऽ तोरा रखबो ने जीवन में न अपनेबो तें तो तू चलि जो बस हम तोरा प्रणाम करै छै एहन औरत से बुझलीही जे हमर घर के इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचलक अपन दुनिया बहुत बड़ा है देखो किए आ तब कथी इंसान के जब एहन तनी कुलटा के घर में रह के कथी करते इंसान के तनी तनी गो लालच बर्बाद कऽ दै छै सही बात अहाँ कहै छी कभी भी औरत के हमेशा दिमाग में ई बात रहे के चाही पति चाहे आन्हर हो चाहे लांगर रहे चाहे बहिर रहे बता रहे आगर रहे पागल है पति पति होइ छै पति के दर्जा कोई सुंदर मर्दाबा नहीं दऽ सकै हो दर मर्दाबा नहीं कऽ सकै हो सही अहाँ कहलियै आया सुंदर कथी बुढ़वा सुंदर है आ एत सुंदर तऽ घर वाला छलै कमा खटा कऽ दै छलै कते नीक रहै छलै आ से जा कऽ अहाँ ओहि बुढ़वा के कथी देखलियै ओहि बुढ़वा मे कथी छलै हम कतऽ जेबै आब? जत्ता मन है तत्ता जो इहे तोरा सजा हो जे कर्म के लिए उ कर्म के फल तोरा भेटे के चाही ई कहै छै ने इंसान मरे के बाद स्वर्ग नरक में जाए नहीं जे कर्म करै छै कुकर्म करै छै धरतीये पर स्वर्ग नरक आ सब भोगि के जाइ छै तऽ तोहर इहे सजा हो आब तू ई बच्चा लऽ के केकर कहाँ आ रन बन भटक बस जे भऽ बौआ गेलै हमहूँ जाइ छी हमरो काम ठीक छै काज जाओ जाओ जो तू निकल हमरा घर से।